बाप रे बाप नुआ के छुपे ने रे या भौजी बाप रे बाप रे बाप रे my गे my. खा खा बढ़िया जकाँ खेबे नहि तऽ देहमे केना काबू होतौ आय आ दूध केना कऽ देबही ताहि दुआरे बढ़िआँसँ भरि पेट खो। हाँ आ खूब जे है खा के बाद खाके बाद जे है पाउज करी है आ साँझमे जे है डोल भिड़ा के दूध दुहि लेबौ। हाँ दूध दुहि लेबौ का जे इंसान मारबौ कि कपारे फाड़ि देबौ। हम अते सेवा करै छौ तऽ ढाही देखाबै छै ढाही आँय बात करै है का। जे इंसान जे माल जाल के पोसि लै है बुझियौ कि ओकरा जे दूध फूल के कहियो कमी नहीं होय है का। लेकिन हर किसान के दूरा पर एक ना एगो माल रहे के चाही। वैसे होय है कि अहाँ के न दूध के कमी भेल न दही के कमी भेल न घी के कमी भेल आ गौ माता के से सेवा भऽ जाइ है। तऽ हर दूरा दरवाजा पर एगो ने एगो माल रहे के चाही। लेकिन आइ काल्हि के समय में देख रहलियै लोक सब की करत माल जाल नहीं पोसै ला चाहि रहलै हन आ पॉकेट वाला जे दूध अबै है से दूध खरीद के खाइ है आ ओहिमे तरह तरह के मिलावट होइ है का तरह तरह के मिलावट आ वएह खा के बच्चा बीमार पड़ै है घर के लोग के बीमारी धरै है। के समझेतै लोक सबके। लेकिन हम ही एकटा इंसान छी जे ससुरारि में दहेज में भेटल ई गाय आ तहिया से गाय माल के नीक जगह सेवा सत्कार कऽ रहली हन। खुआबै छी पियाबै छी सानी पानी सब चीज लगबै छी का आ तब जाकऽ दूध फूल के आँखि देखै छी दही घी के आँखि देखै छी। खा बढ़िया जकाँ बुझियौ ये खो ना खाली चोकरे मांगै छै का आय अतः हमरा चोकर खदर खदर ढोरी ढीला भऽ गेल ढोरी ढीला। हाय ओ पाहुन हाय। गोर लागै छी माय। गोर लागै छी। के छियै? हम अहाँके साला साहेब। अरे बा बाबूजी। हाँ, आ, गोर लगै छी गोर लगै छी। खुश रह खुश रह। गोर लागै छी यौ पाहुन। लाउ ने दियौ ने मछिया दियौ ने बड़का। अहाँ जे किया नहि बैठो एलियै? ना बाबू मचिया पर। अहाँके बैठ मालूम है बैठ ना? हाँ। बैठू। अहाँ दीदी के जे भेज देलियै एको बार किया नहि एलियै? केना काम क्रिया होते हमर माय के एको बार ई बारे में सोचलियै? जा, खाली हमर जा। दीदी के भेज देलियै अहाँ। यौ सरकार खेती से पटाबे के बाकिए छलै अब कहलियै बूढ़ पुरान सब छलै तऽ बेचारी मरि गेलै तऽ हम की करियै? काल्हि जेबै कि नहि काल्हि? काल्हि नौ मजिल केस में तऽ के गेले रहियै। काल्हि नौ केस है। काल्हि नौ केस है। हाँ। यौ नवान एगो बात कहै छी। हाँ। पंडीजी है ना? हाँ हाँ। तऽ हमरा कहलखिन गोदान करै लए। गौदान करै लए? हाँ। ओ तऽ सब पंडीजी कहै छै अहाँके श्राद्ध में जे गौदान करू। अहाँके जे हम गाय देल रही बियाह में बियाह में हाँ से गाय दऽ दियौ ने लौटा हमरा। दिया हमरा सब। जा जा यौ सरकार अहाँ तऽ ओ गाय हमरा दहेज में देने छियै ना? आँय देने छी ना? हाँ। अब अहाँके जे साउस मरि गेलै हाँ आँय तऽ ओकरा जे गोदान करबै तऽ ओ हिये रहि जेतै नहि करबै तऽ नहि देबै तऽ। अयो बाबू ई की बाजै छियै? यौ सरकार से अहाँ तऽ एक ओ बेर गाय दऽ हम अहाँके देलियै। किया देब? ओ से तऽ अहाँ दान मे देबै पैठो हैत अहाँके। आँय? आ ओ गाय तऽ हम रखने छी हमरा बहिन के बियाह है तै लए। अरे हमरा तऽ गायए ने दैके है कोनो गाय दऽ देबै। उहे ना। तऽ कतौ देखियौ, से कीन तऽ कऽ दऽ हमरा देबै। तऽ यहाँ दान में दऽ देलियै ना दहेज में। हाँ। आँय तऽ आब कहै छै जे जे हमर साउस मरि गेलै ओहिमे दऽ दियौ जे गौदान कऽ देबै तऽ ई कोनो तुक वाला बात नहि भेल। कोनो दोसर गाय देखियौ। ए, देखियौ बुझलियै? पैसा कौड़ी अभी है नहि तऽ कतऽ से हम सब देखिए? देखियौ जे नेवान, दीदी आज के- तऽ छी- जे अच्छा, अहाँके सुनू ना। देल गेल हन तऽ ओ लौटा दियौ आइए, दीदी। ताकि गौदान करा हुनका दियौ कहै ताकि छथिन सास के देतै गौदान कर ले अहाँ कहै छी बहिन ने रखले छै हम अपना छोटकी बहिन के कहली दे देबै गाय दान में अहाँ सब ले देबै तऽ हम कहाँ से देबै बहिन के गाय दान में? बुझियौ ये भौजी अहाँ तऽ जे अपने बहिन ला सोचै छी का आ बड़कियो भौजी अपने बहिन ला सोचै है आय लेकिन हमरो तऽ ससुरारि है हमरो तऽ बौदी है का हमहूँ तऽ सोचबै कि नहि सोचबै? आय अच्छा सुन सोचबै तऽ सब माय अहे कनी कहियौ ना जीजा साहब के कथी कहिया हमर बात जे सुन। गाय लौटा देतै कहाँ से 40-50 हजार रुपया हम अभी लेबै? माय मरि गेलै एकर क्रियाक्रम के करतै? पैसा कौड़ी है नहि बाबू कमाइ खटाइ नहि हम कते कमाइए अकेले। अच्छा तऽ सुनू आँय? हमरो बात सुनू कनी हम जे कहै छी से अहाँ सब तऽ तीनू कि तीनू छियै लागल ओहि गाय पर जे हमरा दिया तऽ हमरा दिया हम जे मरबै तऽ हमरा नहि गोदान हाँ, करतै। ताले हमरा जीजा- नहि रहतै माथा पर से। नुआ ले ना समझी बैठल हौ। ताले जीजा साहब कमा उधर खटे कहीं ताले तक पैसा तसी ना कौड़ी मैं भऽ हमर जेतै। ऐसे नहीं यहाँ के अथी होई है अभी छै तऽ अभी फिलहाल चाही ना हमरा तऽ हम कत्ता से लेबै अहाँके गाँव घरमे नहि चिन्हैया की नहीं, जाउ ने वहाँ से नहीं, बुझबे पैसा करै। लऽ अरे मंगलुआ हाँ। एते खर्चा तोरा कैल हेतो आ एकटा गाय नहि खरीदल हेतो आँय? नहि, आ एगो गप पर जे एक बेर दान दहेज दऽ दै छै से बार बार लेल जाइ छै देखी दीदी मुसीबत वएह बात तऽ हम सब कहि रहलियै हन देखियौ ने हमरा जे दनुआ के हम केना दऽ दू देखो आ दनुआ गाय के मतलब कथी हमर सबके मम्मी पापा देल माय बाबू देलकै अथी कथी कहै छै गड़ी तऽ उ ले लेलकै बुढ़िया आ खराब कऽ कोनो कऽ कुछो देबो हमर छै अभी हमर गौदान होतै जहिया बाबू तुए कहू अगर नहीं जे गौदान होते तऽ माय के आत्मा केना उ नदी पार करतै आयो जवान सुनू अहाँ जे नहि देबै जे गाय हाँ। तऽ अहाँके साउस के जे है आत्मा जे है एते भटकत जे कभी हाँ। नदी केना पार करतै तऽ तकर ठीका हम लेब अहाँके आँय? तो हमरा गाय दऽ दिअ रे बाप। बुझियौ, बुझियौ। गाय दऽ दिअ रे बाप। बाबूजी कथी लए अहाँ कोना नदी खीजे नदी लगलै नहि पार होतै बाप। नदी नदी नहि पार अरे होतै। हमर साउस बैतरनी नदी नहि पार होतै तऽ हम की करियै आइ ओकरा हाथ पकड़ि कऽ आ खींच के नदी पार करा दियौ अहाँ करेबै हम ज्ञान नहि देब अहाँ करा देबै ओहि नदी ओहि में गाय के दूध होइ है तऽ हम चाय बना कऽ पियै छी हमर दुनू भौजाइ पियै है मैं हमर जे 1 लीटर सुबह के 1 लीटर शाम के जे से खाइ है दूध रोटी में हाँ, मिला तऽ खा के कहाँ बढ़ि गेल ओतबे के तऽ ओतबे के है की आँय? साल भऽ गेल देखी तऽ कैसन बात कुछो बोलै है है कोई तो कोई मतलब यहाँ के लोक खाइ है तऽ हट्टा कट्टा पहलवान बनि जाइ दऽ दिअ हमरा गाय दऽ दिअ हम लऽ आइ छी खोजि के। एना केना दऽ दिअ बाबू दऽ दिअ ए, इनकी बात बजै छियै अहाँ? आत्मा जे भटकतै तऽ बेटा हमरा एहिठाम नहि भटकतै, हमरा नहि नहि हमसब गाय नहि देबे देबै मैं हिनके हिनके तबाह करतै पाहुन अहूँके यहाँ आ सकै है अहाँके कोनो नहि चिन्है नहि कहियो अहूँके आके चिन्ह के चिन्है है पटकि देत कुछ कऽ देत एकरा धऽ लेतै एकरा धऽ लेतै ई उचित बात लगे है साला गाँव साहब अहाँ घर रुकू रुकू हम अपने माय से पूछ रहलियै हन पूछ रहलियै अहाँ कहू मैं कहलियौ कि ससुरारि वाला बात है आ ससुर जी हमर कलपि रहल छथिन है ना जे हमरा कनिया के बैतरनी नदी पार नहि होतै तऽ केना होतै ओकरा आत्मा भटकतै बौएतै छिछिएतै ताहि दुआरे की करबी आब दऽ दी गाय खोलि कऽ हम नहि देबो तऽ नहि देबो हम की कहलियौ एते दिन से कथी करै छलै से बेटा छलै तऽ ओ खरीद के नहि रखले छलै आ नहि छलै रखले तऽ गाँव समाजमे नहि चिन्है छलै खरीद के देतै देखियौ मुसीबत में अहाँ सब नहीं हमर साथ देबै तऽ हमहूँ आगे जाके अहाँ सबके केना साथ देबै देखियौ। अपन अपन साला साहब देखियौ बात ई नहीं है रे हमरो माय जे आइ नहि काल्हि मरबे करतै हाँ। तऽ एकरो गौदान न करे पड़तै अरे आइ ताले तऽ हम हमहूँ- कतऽ छुछुएबै ताले हमरो मौका मिल जेतै कमाइ खटेबै ताले पैसा कौड़ी भऽ जेतै तऽ अच्छा। सहयोग हमहूँ कऽ देब अहाँके अहाँ नहि सहयोग करबै अभी हमरा तऽ अहाँके हमसब केना ओला सहयोग काम करबै नहि छै ओला काम नहि छै हाँ नहीं करू अहाँ कौन सा जिंदा रहबै अहाँके रिश्ता बनाबे के है कि नहि बनाबे के है? अहाँ सुनू, हम सब गाय नहि ले जाय अहाँ देबै सोचू आ चुपचाप हे गाय दियौ तोरा सबसे नहि बात हाँ करै छी। हम लऽ जाइ छी आ सुनत समझा ने के। आ जँ ई गाय लऽ कऽ गेलै बाबूजी तऽ हमर बाप जे 10 तोला सोना देने यऽ हाँ। सेहो हमरा चाही जा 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 माय, आ हमर बाबू जे बुलेट आ पाछी देलकै दू दू गो उहो हमरो चाही बुझियौ बुझियौ घर में टंटा खड़ा भऽ गेलै भऽ गेलै टंटा खड़ा यौ साला साहेब आ बाबूजी अहाँ चलि जाउ सुअर दे मुँह से चलि जाउ घर में झगड़ा नहि खड़ा करियौ देखियौ हमर भौजाइ सब अहाँके गोर लागै छी। ए, आ देखी दू गाय पर खोलि बेटा दियौ। तऽ ड्रामा नहि दऽ कर दियौ। आ जाय जाय तू सब हट ना, तोहरा आर के बात नहीं हम कर छियो हम अपन जीजा से बात कर छी हट तू सब अपने हाँ, मन से बुआ। लिखऽ पड़त हट, बात। अच्छा, ए, मैं गोर लगै छी नहीं, नहीं, हाथ नहीं। जोड़ै छी हम अहाँ हमरा सबके- गाय दऽ दिया मैं- ताकि ई दूध आगे वाला से आगे काम ई होय। दूध वाला गाय नहि दै छियै बुझलही बाछिए ई जे दऽ लट्ठा दियौ पट्ठा जे है कन पार आदि बाछा सएह दऽ दै छियै की रे बजर खसुआ बाछी छै बाछा ने आ उ जे दऽ देलही तऽ इहो दुनू फेर मार करतै तऽ एकरा दुनू के की करबै अरे एहि बाछा में दूध नहि होइ है अतऽ एना हमर सास नेंगरी एना के पकड़ लेतै है ना आ ई आगे मुँहे रमकतै ना तऽ बतरनी नदी पार भऽ जेतै आइया माय देखै छी बाछी के बाछा बनबैया बुझियौ हाँ उ आगरा गेले है बाछी है ओ तऽ कथी है बाछी है यौ बुझियौ आइ हम कहलियै जे कहियो नहि डिरियल है तें दुआरे अरे बौआ हमरा पढ़बै छै तू पढ़ाइ नहि कर आ करू हे आगे के काम क्रिया हमरा बाकी है करे के पाहुन बाद में जे है ना, जेबै। अहाँके हम चीर के दऽ देब हँ दऽ देब हम लऽ आइ छी छोटे मोटे जाउ ना बाड़ी जे है से अहाँ बेच दियौ ना हटाउ ना हँ बाड़ी बेच दियौ जाउ आ कहली अहाँ सब एबै कि नहि एबै काल्हि नौ केस है भोज भात के के केना व्यवस्था होतै घर चलिए ना सब गोरा चलती ए, रहा बड़की हमरा माय के ई बात कहियौ गार्जियन वएह भेलै ई दुनू बाप बेटा फुसला फुसला के पनिया फुसला के ले जेतै अपनो सब नहीं छोड़ो ई बड़का गाय दुनू के मिलके बेच ले आ सुन लतुन देथिन तऽ हमरो सबके एखने चाही हमर सबके जे हमरो सबके भी चाही तब भी चाही न तऽ देख ले बुढ़िया जे नहीं करबो से नतीजा कऽ देबो आ नहीं तऽ बौआ नौ दिया दिया आ नहीं कहि तऽ दियौ सुन सुधार दे मोने दुनू बाप बेटा के ए भेज भौजी भौजी हल्ला गुल्ला नहीं करू घर में जे माँ भात फेर से नहीं छेड़ दियौ ओए गांव बुझलियै? घर के लोग सब आइ। सुनत तऽ की कहते महाभारत केना नहीं करबिया अहाँ के दहेज में तऽ दे दियौ दे दियौ हाँ, चुप रहो, चुप रहो। चुप रहो या अपना ही अपना ले लड़ै छी का हमर बाप हम उड़ गेलै हाँ उड़ गेलै हमर बाप है कोन अहाँ उड़ गेलै से है कोन तोर बाप देन हो ससुर हमर बाप देन हमर की कलै हमर बाप दे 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 नहीं तोर तऽ बाप कथी देन जो ना तू गुटिया में अथी से आइ। साउस से बस देखू बा कहे भुटिया सास ले लेबे देखियौ ए मुंह में ताला लगा के बोझ ना त देखो डंटा मार डंटा से हे, जाके मुंह जा, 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 गलती भऽ गेलै डंटा नहीं चला ई साला से हमर भेलै बासा के लिए आइ छौ साला साहब दऽ दियौ नेवान आ चुपचाप दऽ दियौ हम लेके चलि जाइ छी गलती भऽ गेलै के चलते हम झगड़ा कऽ लिए घर में आँय माँ भात छेड़ दिए हे, जीजा हे गोसाइयो हे दऽ दियौ की करबै नहि अथी करबू मदद नहि करबै तऽ हमहूँ सब नहि करब ई अहाँके उचित लगै है तऽ ठीक है बड़ा हम जाइ छी तेल नून हमसब लगबै छै तऽ दे दे जाइ छी बाबूजी अहाँ जे चल चुपचाप दऽ छोड़ देबै दे। ने हाँ कहियो नहि बनबे के एकरा से होतै? अच्छा ठीक बाबू है लोग अनहर छै अहाँके लोग चुपचाप दऽ देता सब देखते रहते अहूँके गल साउस छल ए भौजी ज्यादा नहीं बाजू अहाँ कथी नहि ज्यादा आँय, जते यहाँ के अधिकार है दुनू आदमी के ओते हमरा बहु के अधिकार है ओइ के आगे। अधिकार छै तऽ ओहिमे सब हाँ? केने छियै हमरो सबके सबटा बाँटल गेल छै कि नहि ओहिमे बुढ़िया? सदिया है या अकेले हम सानी पाई लगाबै छी हमरा ढोरी ढीला भऽ जाइ है का आँय, हम जाइ छी घास हिस्सा हमहूँ लेब हमहूँ लेब नहि। बात करै है का हम घास लेब जे हम जाइ छी तऽ नहि होइ है अहाँ सबके बात नहीं माना बाबा हमर माय गार्जियन जिंदा है हम माय से सब बात पूछबै हाँ पूछी माय हां की करबीही आब दऽ दीही ससुर जी कहीं से खखने छथिन का है ना हमरा नीक नहीं लगै है आखिर हमहूँ तऽ बेटा छियौ आइ हमर बहु तोर पुतहु हौ। हम बेटा नहीं लोगो देखियो तो एक नजर से ई बड़का पुण्य के बेटा काम भेल तऽ भेलै, हमहूँ सब पुण्य के छोटका काम। बेटा भेली छोटकी वाला गाय के दऽ दी हटा गे बुढ़िया बुढ़ारी जा एकर देलही हमर सबटा ला एकर हमरा चाही सबटा आय आय जाओ हाँ जा बुढ़िया बुढ़ारी हमरो अखने चाही सब कुछ ए भगवान देख लही हमरा सब मिल के मारने करबो ना नहीं करबो एने सुन हम केकरो बात माने वाला नहीं छियौ हम छोटकी गाय देबै तऽ देबै हम ससुर के देखे तऽ महाभारत कऽ देबै हम सब साला साहब हाँ खोलू खोलू बाछी खोलू देखै छी बड़की हाँ खोल जाइ तऽ करबै हाँ बढ़िआँ से कुटुम करबै ए उधर आ, उधर आ। गाय केना खोलती गाय केना खोलती हाँ आइ, रुक रुक जाओ ना बाप रे बाप एकर अधिकार है हमर अधिकार आइ नहीं बुढ़िया आइ गाय भी चलै छै नहीं घर में नहीं एक बजर खसला तो तू देख लिए केकरा? तोरा कथी के बजे तू देखैत तऽ रही जते ये जमीन जत्ते कथी जत्ते आइ। गाय जबरदस्ती कर कर जते जमीन हे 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 कथी गाय कथी गाय आइ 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 अरे तोरा हम या भौजी बाप रे बाप रे बाप रे माय गे माय हमहूँ बाप भए के बजेने हमर केओ सबटा रे बजर खसुआ रे बजर खसुआ हमरो मार खियला रे ओए भौजाई के टाकी फूट जेतै बज्जर खसतै ओकरा देह पर बेलजिया निर्लजिया कतऽ गेलौ गे कतऽ गेलौ घर में कंठा गेले घर પછી कत्ता गेले ई दुनू मौगी मिल के हमरा खिचमा खिच कऽ देला तोरा खातिर हम आइ। खींच भेलिए कहियो ने पुतौ से मार खुली शादी जखने कोनो अधिकार ले हम बजै छी बौ खाती ई कि दुनू मौगी धऽ के दबदबा दै है का बुझियौ सब्सक्राइबर बाबू आँय यौ हम कोनो बेजा बात बजलियै बेजा बात बजलियै जते अधिकार है दुनू हमरा भौजाई के है का ई जमीन जथा पर गाय माल पर ओते अधिकार हमरो बहु के है ना आइ आ हमर साउस मरि गेलै आ गौदान में गाय मांगे है तऽ की करिए नहीं दियै आ ताहि खातिर देखियौ दुनू मौगी मिलके हमरा ओध बात कऽ देलक ई उचित बात भेलै अहीं सब निसाफ करियौ।